नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी महिला सभक विशेष पाबनि तीज के प्रसंग सँ। हरितालिका तीज मधेश सहित देश भरि आइ धूमधाम सहित मनाओल जाइत अछि। भादो शुक्ल तृतीया के दिन में मनावल जाय वाला हरितालिका तीज पाबनि देवी देवता महादेव के पूजा आराधना क श्रद्धा आ निष्ठा के साथ मनाओल जाइत अछि। भादो शुक्ल तृतीया में व्रत बैस क महिला सब शिव पार्वती के पूजा उपासना कयल गेल में पति के दीर्घायु के कामना करैत सुख शांति आ कल्याण के प्राप्ति होबक धार्मिक विश्वास रहल अछि। सत्य युग में हिमालय पुत्री पार्वती के गौरी घाट में रहि क तपस्या केने महादेव पति पाबाक वरदान पायल गेल विश्वास में ई पाबनि शुरू भेल पौराणिक मान्यता रहल अछि। देश के अन्य ठाउँ में सेहो जेहन पछिलका समय मधेश क्षेत्र में सेहो तीज के तामझाम बढ़ैत गेल अछि। पति के दीर्घायु के कामना क क पहाड़ी समुदाय में निष्ठा आ आस्था के साथ मनाबय जाय वाला ई पाबनि मधेश के महिला सबके सेहो निष्ठा के पर्व मानल जाइत अछि। आइ जनकपुर के दुनू समुदाय के महिला सब एक दोसर के घुल मिल भ हर्षोल्लास के साथ नाच गान करैत तीज पाबनि मनबैत अछि। एक दोसर समुदाय के महिला एक ठाउँ में आबि क तीज मनेबाक लगलाक बाद दुनू समुदाय के महिला सब हर्षित भेल माता नगर ममता मगर बतौली। तीज के अवसर में प्रत्येक वर्ष जेहन एहि वर्ष सेहो गणेश युवा कमिटी आ राम मंदिर अगाडि तीज विशेष कार्यक्रम आयोजना कयल गेल अछि। एहि पहाड़ी आ मधेसी समुदाय के महिला सबके नाच गान आ रमाइलो क क तीज पाबनि मनाओल जाइत अछि। नेपाल के 4 दिने भ्रमण के लेल अमेरिकी सहयोग नियोग मिलेनियम चैलेंज कॉरपोरेशन एमसीसी के उपाध्यक्ष फातिना सुमार काठमांडू आयल अछि। वो किछु बेर पहिले कतार होइत काठमांडू आबि चुकल अछि। नेपाल में अमेरिका अनुदान सहयोग संबंधी एमसीसी परियोजना प्रगति बनेबाक सिलसिला में उपाध्यक्ष सुमार काठमांडू आयल स्रोत बतौलनि अछि। नेपाल में एमसीसी परियोजना स्वीकार करऽ वाला कि नहि कयल गेल कहऽ वाला बहस भऽ रहल खाल में ओ ई भ्रमण के निरंतरता देबऽ आयल अछि। 4 दिने नेपाल रहबाक क्रम में उपाध्यक्ष सुमार एमसीसी परियोजना कार्यान्वयन के अवस्था बारे प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा, अर्थमंत्री जनार्दन शर्मा लगायत विभिन्न राजनीतिक दल के शीर्ष नेता संगे भेटघाट करबाक कार्यक्रम रहल अछि। वो आगामी आगमन आ एमसीसी के विरोध में होबय लागल प्रदर्शन के सेहो लक्षित क क काठमांडू में सुरक्षा व्यवस्था कड़ा कयल गेल अछि। बृहस्पति दिन भिनसरे सँ सीनामंगल, थापाथली, नया बानेश्वर, पुतली सड़क, माइतीघर, महाराजगंज लगायत के स्थान में नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी गण के टोली परिचालन कयल गेल अछि। सन् 2019 में कार्यान्वयन में लाभ पड़बाक एमसीसी परियोजना नेपाल में राजनीतिक खिंचातानी के कारण अखनो अगाडि बढ़ नहि सकल अछि। तहिना एमसीसी के विरोध सेहो भऽ रहल अछि। एमसीसी के विरोध में फातिमा के समेत कारी पट्टी बान्हि कऽ प्रदर्शन कऽ रहल युवा सब देखल गेल अछि। सिरहा में ट्रक पीच देने एक युवक के अस्पताल में शंकास्पद मृत्यु भेल अछि। मिर्चिया नगरपालिका 3 के 24 वर्षक संतोष उराव के बुध दिन दोपहर अस्पताल में शंकास्पद मृत्यु भेल अछि। मिर्चिया स्थित सीमेंट उद्योग परिसर में ट्रक में पिचायल संतोष के उपचार के लेल मिर्चिया स्थित मंगलम अस्पताल में लाओल गेल छल, मुदा हुनकर अस्पताल में जान गेल अछि। संतोष के पीछा वाला ट्रक आ अस्पताल के मालिक एकेटा रहल अछि। संतोष सेहो मंगलम अस्पताल के मालिक के दोसर ट्रक चलाबैत आबि रहल छल। बेरिया खाना खा कऽ गर्मी के मौसम के लेल ठंडा गेल दोसर गोटे ट्रक चला कऽ नीचा सुति रहल खाल में चालक ट्रक चलौला के बाद पिचा कऽ घाइते भेल। उपचार के क्रम में मंगलम अस्पताल में मृत्यु भेल पुलिस बतौलनि अछि। मुदा पीड़ित परिवार संतोष के हत्या भेल आरोप लगबैत अछि। उपचार के लेल बाहर लऽ जेबाक बेसी खर्च होबाक बुझि कऽ पर्याप्त सेवा सुविधा नहि भेलाक बादो अपने अस्पताल में ओलझिया कऽ रखने आ हत्या केने हुनकर आरोप रहल अछि। संतोष के छाती में टायर के दाग देखलाक बाद टांग में धरिहर हथियार से काटल गेल जेहन देखल गेल कहैत घटना रहस्यमय देखल गेल अछि। मृतक के नातेदार सबके कथन रहल अछि। संतोष के पीछावला ट्रक के चालक अखन फरार रहल अछि। घटना संबंध में अनुसंधान भ रहल इलाका प्रहरी कार्यालय मिर्चैया के डीएसपी राजेंद्र श्रेष्ठ बतौलनि। नेपाल के राजनीतिक साहित्य में महत्वपूर्ण योगदान देल गेल प्रथम जननिर्वाचित प्रधानमंत्री बीपी कोइराला के 108 जन्म जयन्ती विभिन्न कार्यक्रम क आइ देश भरि मनाओल जाइत अछि। बीपी जयन्ती के अवसर में कांग्रेस भातृ एवं शुभेच्छुक संस्था आ सुंदरी जल स्थित बीपी संग्रहालय के देश भरि विभिन्न कार्यक्रम आयोजना कयल गेल अछि। कांग्रेस के 14 महाधिवेशन संगे बीपी जयन्ती मनाबऽ लागल अछि। एहि अवसर में बीपी संग्रहालय कांग्रेस प्रवक्ता विश्व प्रकाश शर्मा के प्रमुख आतिथ्य में विशेष कार्यक्रम आयोजना कयल गेल अछि। एहि वर्ष सेहो नया वेरिएंट सहित के कोरोना वायरस के संक्रमण के जोखिम कायम रहला के कारण भौतिक दूरी कायम क क मास्क लगा क आ जूम प्रविधि माध्यम से कार्यक्रम करऽ लागल करबाक कांग्रेस आह्वान केलनि अछि। जनकपुर धाम में स्थापित राजर्षि जनक विश्वविद्यालय कैंपस में अध्ययनरत पेपर कोर्स कॉन्ट्रैक्ट शिक्षक सब कैंपस में तालाबंदी क चुकल अछि। एहिसँ पहिले बेर बेरो धरना में बैसल ओहो सब बाध्य भ क तालाबंदी करऽ पड़ल बतौबैत अछि। शिक्षक सबके तलब सुविधा के लेल आयल रकम शिक्षक सभे में खर्च करऽ पड़बाक सहित के विभिन्न माग राखि कऽ विगत 4 महीना से अध्ययन अध्यापन कोनो भी असर नहीं पड़ल कहैत ओ सब आंदोलन के सुनवाई नहीं केलाक बाद बाध्य भ क निर्णय करऽ पड़बाक आंदोलित शिक्षक सब के कथन अछि। पदाधिकारी हामीलाई भेट्न आएन, कोही पनि पदाधिकारी वार्ता वा संवाद गर्दा हामीसँग हामी कहाँ आइपुगेन। उल्टै क्याम्पस प्रमुखले, कार्यवाहक क्याम्पस प्रमुखले हामीलाई विभिन्न धाक धम्की देखाए, हामीलाई चाहिँ क्लास हटाइदिन्छौँ, कलेजबाट निकालिदिन्छौँ, विभिन्न यस्ता कुराहरू कम्युनिकेट गरी हामीलाई चाहिँ तर्साउन खोज्नु भएको छ। र अब बाध्य भएर हामीले चाहिँ यो आन्दोलनको तेस्रो चरणको घोषणा गरेका छौँ। आज भाद्र 23 गतेदेखि हामीले यो भिसीको कार्यालय र रजिस्ट्रारको कार्यालयलाई तालाबन्दी गरेका छौँ। 2075 अगहन 5 सौ काम करैत आयल कुल 30 गोटे शिक्षक सब अखन करार सेवा में नियुक्ति कर पड़बाक माग रखलनि अछि। विश्वविद्यालय के स्थापना काल से अपना सब मेहनत आ परिश्रम के सम्मान होबऽ पड़बाक हुनका सबके माग रहल अछि। ओ सब हुनका सबके माग सुनवाई नहीं भेल आमरण अनशन में तक बैठबाक ओ सब चेतावनी देलक अछि। एहिसँ पहिले पहिल चरण के आंदोलन में अध्यापन प्रभावित नहीं भेल कहैत ओ सब आरो बाध्य भ क ऑनलाइन क्लास संचालन करैत आयल छल। एम्हर विश्वविद्यालय के रजिस्ट्रार के कार्यालय एक विज्ञप्ति जारी क क धरना में बैसल शिक्षक सबके संगठने अवैध रहल बतबैत अछि। रजिस्ट्रार के कार्यालय के अनुसार आंदोलित शिक्षक सबके नियुक्ति पत्र में उल्लेखित नियम के परिधि के बुदा नंबर 2 बमोजिम वो सब नियुक्ति 1 सेमेस्टर अर्थात 6 महीना तक के लेल मात्र भेल गेल अवैध रूप में संगठन खोल का आंदोलन कर रहल बतौलैत अछि। रजिस्ट्रार महेंद्र राय यादव के द्वारा जारी विज्ञप्ति में धरना सहित के विश्वविद्यालय के गरिमा में ठेस पुगाबबाक किसिम के कोनो भी गतिविधि आ आंदोलन नहीं कर सचेत समेत करबैत अछि। 41वां अंतर्राष्ट्रीय साक्षरता दिवस के जनकपुर धाम के श्री यज्ञबल के सांस्कृतिक माध्यमिक विद्यालय में विभिन्न कार्यक्रम क मनाओल गेल अछि। दिवस के अवसर में विद्यालय के आधारभूत आ मावि 2 समूह में क निबंध प्रतियोगिता के आयोजना कयल गेल छल। कुल 17 विद्यालय के 56 विद्यार्थी सबके सहभागिता रहल। वैकल्पिक सिकाई आ समस्या ओहि के समाधान के उपाय सबके विषय में निबंध प्रतियोगिता कक्षा 9 से 12 तक के विद्यार्थी के लेल मावि दिसन आयोजक यज्ञबल के मावि के छात्रा लक्ष्मी कुमार झा प्रथम भेल अछि। आदर्श मावि बिंदी के जितेश झा, सरस्वती मावि के रोहित यादव क्रमशः द्वितीय आ तृतीय भेल अछि त सकल कन्या मावि के मानिस यादव सांत्वना पुरस्कार पौलक अछि। कक्षा 5 से 8 तक के आधारभूत दिसन आयोजक यज्ञबल के मावि के छात्रा साक्षी झा प्रथम भेल त तहिना इंटरनेशनल गौरव शाह द्वितीय आ गोकुल प्रसाद, नमूना मावि बहसहिया के कृष्ण मंडल तृतीय भेल अछि। सरस्वती मावि के भावना कुमार कुमारी सांत्वना पुरस्कार जीत सफल भेल। निबंध प्रतियोगिता 2 तहमे बाँटि कऽ 9, 12 आ 6 सँ लऽ कऽ 8 आधारभूत तह आ माध्यमिक तहके लेल संचालन कयने छलियै, जाहिमे 17टा विद्यालयके 56टा सहभागी विद्यार्थी सब छलैए आ ओहि सब जे छै से बहुत सक्रिय सहभागिता रहलै। आ जे छै से जाहिमे 11टा सामुदायिक विद्यालय, 6टा संस्थागत विद्यालयके उपस्थिति छलै आ ओकरा जे छै से मूल्यांकन 5 सदस्य हमसब मूल्यांकन समिति बनेने छलियै। ओ मूल्यांकन समितिके रिपोर्टके आधारमे हमसब पुरस्कृत केलियै विद्यार्थी। आयोजक यज्ञ बल के मावि के प्र संजय झा उप महानगरपालिका के यज्ञ बल के मावि के दिवस मनाबऽ कहल गेल में कार्यक्रम के आयोजना कयल गेल बतौलनि। ओहि अवसर में अवकाश प्राप्त 9 गोटे शिक्षक के सम्मान कयल गेल, साथे तीज करऽ वाला शिक्षिका सबके सेहो समेत सम्मान कयल गेल अछि। एहि सब मामला में ओहि विद्यालय में भरपूर अहाँके सुविधा सब बच्चा सबके देल गेल छै और हमसब संकल्प करेलिए जे बसैया पूरे बसैया गांव पहले के बसैया मतलब निजी गांव के रूप सब पढ़ै छलियै तऽ हमहूँ एहि कार्यक्रममे भाग लै छलियै आ जीततो छलियै। ताहि लए हमरा बुझाइए जे आइ हमर भाय बहिनी सब भी केओ ने केओ तऽ जरूर जीतने छल आ जे नहियो जीतल छल तिनको हम शुभकामना देबऽ चाहै छी। कार्यक्रम में जनकपुर धाम उप महानगरपालिका के प्रमुख लालकिशोर शाह, उप प्रमुख रीता झा सहित के सहभागिता रहल छल। प्रत्येक वर्ष जनकपुर धाम के रामानंद चौक में स्थानीय श्री रामानंद युवा क्लब आयोजना क क मनाओल जाय वाला माँ दुर्गा पूजा के विधिवत तैयारी शुरू भेल अछि। काल्हि एक विशेष विधि नियम के साथ पूर्व सहित क्लब के वर्तमान तथा पूर्व पदाधिकारी तथा सदस्य सबके उपस्थिति में बसकिट्टी विधि सुसंपन्न भेल अछि। विधि पूर्वक काटल गेल बांस रामानंद चौक में बना क माँ दुर्गा के भव्य पंडाल नजीके स्थापना कयल गेल अछि। पूजा पाठ शुरू कर कयल गेल अछि। एहि विधि संगे माँ दुर्गा पूजा के औपचारिक तैयारी तथा विधि शुरू भेल मानल जाइत अछि। बसकट्टी विधि संपन्न भेल आ आब अन्य तैयारी सब सेहो शुरू करबाक बारे में आवश्यक निर्णय लेबाक क्लब के अध्यक्ष मनमोहन शाह रौनियार बतौलनि। राष्ट्रिय जनगणना आगामी कार्तिक 25 सँ मंसिर 9 गते तक होबऽ लागल अछि। बुधदिन काठमाडौँ में केंद्रीय तथ्यांक विभाग पत्रकार संगे अंतर्क्रिया कार्यक्रम के आयोजना करैत कोरोना महामारी के कारण स्थगन कयल गेल राष्ट्रिय जनगणना आगामी कार्तिक 25 सँ अगहन 9 गते तक होबऽ लागल बतौने अछि। अखन कोरोना के दर घटि रहल, लॉकडाउन के अवस्था नहि रहल आ जनजीवन सामान्य जेहन चलि रहल अवस्था के मध्यनजर क क सरकार राष्ट्रिय जनगणना पुनः संचालन करबाक निर्णय केने केंद्रीय तथ्यांक विभाग के महानिर्देशक नवीन लाल श्रेष्ठ बतौने छथि। महानिर्देशक श्रेष्ठ के अनुसार आगामी जनगणना 12 श्रृंखला में होबऽ लागल अछि त जनगणना में 39,000 गणक, 8,000 सुपरिवेक्षक, 70 लाख परिवार तथा 3 करोड़ जनसंख्या के गणना 15 दिन में करऽ लागल अछि। जनगणना करऽ वाला कार्य जटिल भेल आ एहि जनगणना में हरेक के घर में पुगि कऽ संपूर्ण घर, संपूर्ण परिवार आ संपूर्ण व्यक्ति के गणना कयल गेल वो बतौने अछि। र यो काम गर्नको लागि हामीले गणक 8,000 सुपरवेक्षक उहाँहरूले यो काम सम्पन्न गर्नुहुन्छ र अहिले हाम्रो एस्टिमेटेड चाहिँ नि हाउस होल्ड चाहिँ नि 70 लाखको हाराहारीमा परिवार 3 करोड जनसङ्ख्या हुनेछ, यो अनुमान हो हाम्रो। र यी सबै काम चाहिँ नि 15 दिन